नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रशंसा। नेपाल में थप 22 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 2516 टा पीसीआर परीक्षण में 16 गोटे आ 1319 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 6 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शुक्र दिन किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 75 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त होइत नेपाल में अखन धरि 9,65,469 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भेल छनि। अखन नेपाल में 1022 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लाल बाबू राउत नीति निर्माण तह में एखनो महिला के प्रतिनिधित्व होब नहीं सकल टिप्पणी केने छथि। साथ साथै संस्था शुक्र दिन जनकपुर धाम में आयोजना केने जलवायु परिवर्तन के असर आ महिला के भूमिका विषयक अंतरक्रिया कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत शिक्षा, आर्थिक आ राजनीति में महिला के प्रतिनिधित्व नहीं भेल धरि समस्या जत के ततै रहत तर्क केलनि। नीति निर्माण तह में महिला के प्रतिनिधित्व बढ़ावे में ओ जोर देने छनि। प्रतिशतात्मक समाज के कारण महिला विभेद में पड़ल स्वीकार करैत ओ बेटा के घूम खेल छूट देने मुदा बेटी के दायरा में राखल गेल जिक्र केलथि। ओ एहिसँ समाज में एखनो महिला विभेद कायम रहल स्पष्ट देखल जा सकैत अछि। हुनकर कहब छल, पुरुष प्रधान चश्मा से देखल जाय तऽ समाज में समस्या आयल अछि। बालू गिट्टी बेच कऽ मुलुक समृद्ध होब नहीं सकत जिक्र करैत एहि के निकासी तत्काल रोकऽ पड़त मुख्यमंत्री राउत के कहब छल। बालू गिट्टी निकासी में सरकार रोक लगेलो पर मध्य प्रदेश में बेरोक बेटोक निकासी अखन भऽ रहल हुनकर कहब छल। चैत 19 गते अर्थात काल्हि शनि दिन जयनगर जनकपुर रेल संचालन के लेल तीव्र गति में अखन काज भऽ रहल अछि। जनकपुर रेलवे स्टेशन आ जयनगर रेलवे स्टेशन में प्रोजेक्टर जड़ान सहित सजबाक कार्य सब भऽ रहल अछि। शनि दिन प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संयुक्त रूप में वर्चुअल विधि से रेल के उद्घाटन करबाक कार्यक्रम रहल अछि। शुक्र दिन भारत भ्रमण में निकलल प्रधानमंत्री देउवा भारतीय प्रधानमंत्री मोदी दिल्ली स्थित हैदराबाद से शनि दिन दिनक 12 बजे नेपाली आ भारतीय झंडा हिला कऽ संयुक्त रूप में रेल के उद्घाटन कयल जायत। रेलवे कंपनी के महाप्रबंधक निरंजन झा जानकारी देने छनि। उद्घाटन के लेल जनकपुर धाम रेलवे स्टेशन आ जयनगर रेलवे स्टेशन में प्रोजेक्टर सहित के कार्यक्रम कयल जायत। जनकपुर रेलवे स्टेशन में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु यादव सहित के सहभागिता सेहो देखल जाय। तहिना महाप्रबंधक झा के अनुसार शनि दिन 12:30 बजे दुनू देशक प्रधानमंत्री झंडा हिला कऽ उद्घाटन करऽ लागल जानकारी देने छनि। उद्घाटन के समय जयनगर रेलवे स्टेशन में नेपाल आ भारत के विद्यार्थी दुनू देश के झंडा लऽ कऽ ठाढ़ होयत। तहिना प्रधानमंत्री दै झंडा हिलेने बाद रेल चलत संगे रेल प्रत्येक सब स्टेशन में रोकल जायत। महोत्तरी के सोनमा गाउँपालिका 3 स्थित नेपाल भारत सीमा क्षेत्र सशस्त्र प्रहरी स्रोत नै खुजल रकम सहित 2 गोटे के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सोनमा गाउँपालिका घर भेल 24 बरखक सुनील महतो आ 26 बरखक अनिल महतो रहल प्रहरी जानकारी देने छनि। आरोपी सबके संग में से 8,15,000 नगद बरामद कयल गेल सशस्त्र प्रहरी बल जानकारी देलनि। रघुनाथपुर बीओपी से खटल टोली प्रदेश 202002 पर 935 नंबर के मोटरसाइकिल में सवार दुनू गोटे के चेक जांच केने में स्रोत नहीं खोजल रकम भेटल जानकारी करौलक अछि। सप्तरी में नेपाल विद्युत प्राधिकरण के गाड़ी के टिपर टक्कर देने बाद चालक के मृत्यु भेल संगे 5 गोटे घायल भेल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत खड़क नगरपालिका 5 रंजीतपुर में पश्चिम से पूर्व दिश जा रहल विद्युत प्राधिकरण बोदे बरसाइन शाखा के प्रदेश 2 0 1 0 0 1 6 0 3 34 नंबर के बोलेरो गाड़ी के ना 7 ख 26 58 नंबर के टिपर पछाड़ी से टक्कर देने छल। टिपर के टक्कर से बोलेरो चालक बोदे बरसाइन नगरपालिका 5 रहनिहार 26 बरखक शिवराज यादव के मृत्यु भेल सप्तरी प्रहरी प्रवक्ता एवं डीएसपी माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। घायल भेल हुनका इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। तहिना दुर्घटना में बोलेरो गाड़ी में सवार बोदे बरसाइन नगरपालिका 10 रहनिहार 30 बरखक शैलेश यादव, व्याह उमेरक महेश चौधरी, वार्ड नंबर 5 रहनिहार 26 बरखक ब्रिजेश कुमार यादव, 30 बरखक जयशंकर शाह आ सिरहा के लहान नगरपालिका 8 रहनिहार 35 बरखक अरुण कुमार सिंह घायल भेल छनि। हुनकर स्थानीय अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देलनि। ठक्कर देने टिपर आ एहि के चालक नियंत्रण में रहल संगे थप अनुसंधान आगा बढ़ाओल गेल प्रहरी के कहब रहल अछि। सिरहा के गोलबाजार नगरपालिका 11 वडा अध्यक्ष के हृदयघात के कारण निधन भेल अछि। नगरपालिका के वडा नंबर 11 वडा अध्यक्ष रामदेव यादव के शुक्र दिन भिनसर निधन भेल अछि। 52 वर्षक यादव के 1 महीना भीतरे 2 बेर हृदयघात भेल नगर प्रमुख देवनाथ शाह जानकारी देलनि। हुनकर अनुसार 1 महीना पहिने सेहो हुनका हृदयघात भेल छल। वएह समय इलाज कराबि कऽ घर आयल हुनका बृहस्पति दिन पुनः हृदयघात भेल छल। हृदयघात भेल बाद हुनका इलाज के लेल बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान धरान लजाओल गेल, मुदा इलाज के क्रम में शुक्र दिन भिनसर मृत्यु भेल नगर प्रमुख शाह के कहब रहल अछि। सशस्त्र प्रहरी वीरगंज से 30 किलो अवैध लागू औषध गांजा बरामद केलक अछि। बृहस्पति के राति 9:45 बजे के समय में परसा के वीरगंज महानगरपालिका 20 स्थित हरपतगंज सड़क खंड से गांजा बरामद कयल गेल अछि। चेक जांच के क्रम में बिना नंबर प्लेट के गाड़ी डिक्की भीतर 2टा प्लास्टिक बेरल पोका में गांजा भेटल मध्य प्रदेश के सशस्त्र प्रहरी प्रमुख डीआईजी गणेश ठाडा मगर जानकारी देने छनि। एकटा पोका में 16 किलो आ दोसर पोका में 14 किलो 100 ग्राम गांजा भेटल अछि। तहिना गांजा नियंत्रण में लऽ कऽ आवश्यक कार्यवाही के लेल नेपाल प्रहरी के जिम्मा लगाओल गेल अछि। सिरहा के धनगढ़ी महानगरपालिका 10 धनगढ़ी बाजार में रहल 3टा दोकान में आगि लगी भेला से लाखों के धान मल जरि कऽ नष्ट भेल अछि। बृहस्पति के राति स्थानीय गुंजेश्वर शाह के कॉस्मेटिक दोकान, बिलेछन शाह के जनरल स्टोर आ अशेश्वर शाह के आयरन स्टोर में आगि लगी भेला से करीब 1 करोड़ मूल्य बराबर के धान माल जरि कऽ नष्ट भेल अछि। आगिलगी के कारण गुजेश्वर शाह के दोकान में रहल संपूर्ण सामान संगे 2,50,000 नगद आ 2 तोला से बेसी सोन समेत आगि में पड़ल अछि। बिलेछन शाह के दोकान में रहल 50,000 नगद आ अधिक सामान जरि कऽ नष्ट भेल संगे विद्युत शॉर्ट भऽ कऽ आगिलगी भेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के सूचना अधिकारी सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। आगि स्थानीय प्रहरी आ गोल बाजार लहान संगे मिरचाई नगरपालिका से आयल दमकल के सहयोग में नियंत्रण में लेल गेल छल। स्थानीय तह नगर प्रमुख सबके निष्क्रियता के कारण बेमौसमी वर्षा भेल धान बाली क्षति के राहत स्वरूप रौतहट में आयल किसान के 7 करोड़ रकम फिर्ता होब अवस्था में पहुंचल अछि। धान बाली क्षति भेल किसान सबके राहत देब उद्देश्य के साथ संघीय सरकार के गृह मंत्रालय अंतर्गत के विपद महाशाखा से आयल रकम निर्धारण केने प्रक्रिया पूरा नहीं भेला से रकम फिर्ता होब अवस्था में पहुंचल जिला प्रशासन कार्यालय रौतहट के लेखापाल संजय झा जानकारी देलक अछि। एहि पालिका के प्रमुख तथा प्रशासकीय अधिकृत एवं कृषि के कर्मचारी लापरवाही के कारण किसान सबके राहत रकम फिर्ता होब अवस्था सिर्जना भेल अछि। बीतल असोज 31 गते से लऽ कऽ 2078 कार्तिक 3 गते धरि भेल वर्षा के कारण रौतहट के दक्षिण, उत्तरी आ पश्चिमी भेग के किसान सबके 100 बीघा जगह में लगाओल गेल धानमाली नष्ट भेल छल। वर्षा के कारण 16टा पालिका के किसान सबके बाली नष्ट भेल छल। विपद व्यवस्थापन महाशाखा निर्धारण केने मापदंड अनुसार वास्तविक किसान सबके पहिचान, क्षति भेल जगह के क्षेत्रफल, बैंक खाता सहित के पालिका सिफारिश केने बाद रकम किसान के खाता में पठाब प्रावधान सेहो रहल छल। मंत्रालय 60 दिन भीतर प्रक्रिया पूरा कऽ कऽ पीड़ित किसान के राहत वितरण कर नहि केलनि तऽ राष्ट्रीय विपद व्यवस्थापन कोष के रकम फिर्ता पठाब निर्देशन सहित के पत्राचार करैत जिला प्रशासन कार्यालय रौतहट सब स्थानीय तह के नामे विवरण पठाब 2078 फागुन 8 गते में जानकारी करौने छल। जिला प्रशासन कार्यालय के अनुरोध बाद माधव नारायण कटहरिया नगरपालिका आ यमुना माई गाउँपालिका किसान सबके विवरण पठेलो पर गौर, गरुडा, वृंदावन, गढ़ीमाई, गजुरा, बौद्धीमाई, इसनाथ, राजपुर, राजदेवी, मौलापुर, परोहा, चंद्रपुर नगरपालिका तथा दुर्गा भगवती गाउँपालिका अखन धरि विवरण नहि पठेने लेखापाल झा के कहब रहल अछि। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय स्थानीय तह के चुनाव के मतगणना स्थल में सीसी कैमरा राखल जेहन व्यवस्था मिलाब 753टा स्थानीय तह के पत्राचार केलक अछि। निर्वाचन आयोग के आग्रह में मंत्रालय यह पत्राचार केने अछि। तहिना निर्वाचन आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल के अनुसार स्थानीय तह सेहो सीसीटीवी कैमरा राख आग्रह केने संबंध में सकारात्मक प्रतिक्रिया देलक अछि। मतगणना स्थल में सीसी कैमरा राख व्यवस्था मिलाब संघीय मामिला मंत्रालय मार्फत सब स्थानीय तह के पत्राचार भेल आ स्थानीय तह सब संग सकारात्मक सूचना प्राप्त भेल। एक बृहस्पति दिन आयोजित निर्वाचन आयोग के नियमित पत्रकार सम्मेलन में प्रवक्ता पौडेल जानकारी देने छनि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। स्वतंत्रता बाद गंभीर आर्थिक संकट के सामना कर रहल श्रीलंका में बीतल राति भव्य विरोध प्रदर्शन भेल अछि। एहि क्रम में झड़प समेत भेल छल। विरोध प्रदर्शन बाद राजधानी कोलंबो में प्रहरी उपस्थिति बढ़ाओल गेल अछि। कोलंबो में रातिक समय में 5000 से बेसी आदमी बाट पर निकलल छल। ओ सब राष्ट्रपति गोटाबाया राजपेक्षीय घर दिस रैली निकालने बीबीसी जानकारी देलक अछि। राष्ट्रपति के घर में चढ़ब प्रयासक बीच प्रदर्शनकारी आ प्रहरी बीच झड़प भेल छल। झड़प के क्रम में प्रहरी 45 गोटे के नियंत्रण में लेने संगे एक गोटे गंभीर घायल भेल अछि। तहिना राति लगाओल गेल कर्फ्यू अखन भिनसर में आबि कऽ हटाओल गेल छल। मुदा शहर में प्रहरी आ सेना के उपस्थिति बढ़ाओल गेल अछि। राष्ट्रपति गोटाबाया राजपक्षे के घर जाय बाट बीच में एकटा जरल बस सेहो देखल गेल बीबीसी जानकारी देलक अछि। ऋण के बोझ में दबायल 2-2 करोड़ जनसंख्या भेल श्रीलंका गंभीर आर्थिक संकट के सामना अखन कहि रहल अछि। खाए वाला सबके दाम बढ़ल, आय के कमी के कारण आदमी सब के अवस्था बेहाल भेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगे छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।